लेट भेल जाइए। हमे नहि जायब, अहाँ ओतऽ हमरा बड़ परेशान करैत देखियौ रहै छियै। सीता महा कऽ रहलै हन। रहऽ दियौ ने। भौजी, केना हम रह दिए एतऽ परू ऐं? कनिया। अपना घर पर मनावे के नहीं पड़त। बाबू चलिए एलखिन बाबू। हाँ कनिया। पाहुन नहि मानै छथिन। की भेलै पाहुन? कहै छथिन जमेली बुआ के लऽ जैथिन। हाँ बाबू, हिनका जा दियौ आब, बुझलियै? बहुत दिन रहि गेल एतऽ परू। ई आ बात तिला संक्रांति के दिन है, ओतौ ने पर्व त्योहार है। ठीक है पाहुन, अहाँके जे विचार, अहाँ लऽ जेबै तैयो ने हम भगा सकै छी आ नहि लऽ जेबै तैयो ने हम भगा सकै। देखियौ बाबूजी के विचार केहन है, एहन होय के चाही ने। बहुत दिन रहला भऽ गेलै, सब कहली दिन की? एतै रहतै तऽ होतै? कि लाइ बान्ह लै छी, कनि सनेसो तऽ लऽ के जैथिन। सब की कहतै कि भरला पाबन में चलि एलैया नैहरा से आ दू चारि गो लाइयो नहि जुड़लैया। की करबै कनिया, नहि बनलै तऽ नहि बने दियौ। आब दाइके एगो दऽ दियौ पन्नी आ एगो अपना बना लेब। चलू चलू। ठीके छी। हँ। अहिना बान्ह के राख दै छी की? गाड़ी घोड़ा आ छूट 20 जेतै रुपैआ बुझै छियै? दाइ के दऽ देबै, जैसे गुड़ खरीद लेतै आधा रास्ता में। हमरा जर में अपने पाइ छै, हम कीन लेब। हँ। चलू चलू चलू। ई लिअ झोरा। लाउ। ले लून पाहुन लू। अन्हार भऽ जाइ है जाइत जाइत, बुझलियै? पाहुन, लेकिन फेर हिनका लऽ के आयब की? ठीक। गोर लागै छै बाबू, गोर लागै छै भाउजी। खुश रहू। बाबूजी, अहूँके हम गोर लगै छी। खुश रहू, खुश रहू। आबैत रहब हम, बुझली? खुशी से हम रही अहाँ संगे भौजी हमरा। चलू। बेटी। नहि खाना बाबू, फेर रोएगा। एते दिन तू रह छले, बड़ चिकन रह चल, घर अंगना खिलल रह चल, आब तू चलि जेबे, सुन सुनाटा लगत घर अंगना सबटा। चलू बाबू, आबैत जाबैत रहबै हमसब, निराश नहि होत। चलू ये चलू।